के घर वाला के देखै छी आ ई सरधुआ के देखै छी कहियो ने जिंदगी में किया एते लेट के अंगना घर होय है हैं? कथी करिए खाना नहि बनलै ने से केकरा ले बनाइएगा खाना किया भिनसर तऽ छोड़ा नहि एलै हँ ओकरा के छै घर में आँय बाप छै कि माय छै कि बहू छै ओकरा तऽ सब मरि गेल छै ओकरा ले जे कोइ जिंदा छै तकरा ओ अगर करतै कि हमरा अगर हिनकरा अगर करतै की नौटंकी खेलबै है पता नहि चलै ई छोड़बाके तऽ आब हमरा तऽ भेटे नहि भेलै भिनसर ला पता है आ खाओ ला नहि आयल होतै उ नहि ने खाय लए ओकरा जब बाहर पेट बाबू भरिते छै तऽ ओ घरमे कथी लए खैतै से कथी हिनकरा ले रोटी आ सब्जी बना देलियनि हँ कहथिन तऽ दलान पर पहुँचा देबनि देखिए एकरा की करबै से नहि कहू एकरा तऽ की करबै से तऽ हमही अहाँ जानै बोलते जे नहि समझे है हमरा तऽ बुते केना नहि होतै? समझाते तऽ हम समझा कऽ आब छोड़बै हम समझा कऽ छोड़बै जब एगो मौगी अपने आप पर उतरि आबै छै ने तऽ ओ परलै ला दै छै ओकरा एखन तक हमरा अंदाजा नहि छै जे हम की कऽ सकै आ छी हमरो उ चिन्हलकै नहि ओकरा बहुत जैसे एकरा हम दिमाग ओकरा सही हम कऽ दै छियै आ मिले है तऽ आ सब जिसको दिल ये दिया है एगो दिल ए! दिया है एलन दिल दिया है। मैंने दिल तुझको दिया है क्या है हैं कौन सा नाटक किया भाई कथी तोरा नौटंकी हैं? बुझाय हौ तू जे भोरे निकले छी आ जखन मन तखन आबै छी घूमै छी गाना गाबै छी और कोई है कि नहीं तोरा नहीं देले छोड़ा सब जर तो जबर घुमनाइयो पर पाबंदी लगे हाँ बान्हि के रख दह नहीं से बढ़िया बान्हि के रख दह बान्हि कऽ कथी लए रखता सर आँय? जब अहाँ ओकरे लए मरै छियै मौगिए लए दिन राति ओहि मौगिए के टेंशन अहाँके दिन राति रे। खाइयो ओहे नीक लगैया अहाँके तऽ घरमे कोइ नहि यऽ नहि तऽ एक घंटा दू घंटा लए अहाँ आबै छियै कथी लए घरमे से पहिले कहू तो तोहर कहना मोहे रह जा हाँ उम्हरे रहल कर ये हमर घर है त कहाँ रहिए अहाँके घर कतऽ से यऽ जब बाप अहाँके नहि यऽ बहु अहाँके नहि यऽ माय अहाँके नहि यऽ छै फुचका के आय यौ कथी भेल काकी दरबार मारि कऽ जा रहल छी हे हम खेती जा रहल छियै हैं ट्रैक्टर आइ के खेत जोति रहल है खेती जा रहल छी तऽ पैसा कहिया देब से कहू हर घड़ी खाली पैसा जखनी जाइ छी तखनी पैसा हैं तऽ लेने छियै तहन ने कहै छी नहि लेबै हैं तऽ कहब। खायल दाना हमरा नहि पचे देबै आँय? हैं? केना कऽ पचऽ देब से कहू हमरा दिक्कत होइया तऽ हम पचऽ देब कि हमरा दऽ देब तऽ तऽ घर नहि अयती ने तऽ अहाँ कहब तऽ हम घर पचत अभी हम खाना जा रहल खाके। छी खेती हमर ट्रैक्टर खेत जोते रहल है तऽ जा रहल छी आ टोकि दै छियै जब भी जाइ छै टोकि दै एगो चीज कहू आ हमरा घरमे जे जन छै आ हमरा जे ओकरा दै लए पैसा नहि छै से ओकरा हम चमड़ा छिल कऽ देबै लए कऽ तऽ माने हमही पैसा देब तऽ अहाँ जन के देबै पैसा हँ सब लगा हमरा- सब दै छै दोसर आदमी के जे हमरा देत तऽ आशा लगा कऽ दै छै बुझलियै हम दोसर के हम अपन काम करब हे काकी तऽ पैसा हमरो जोगाड़ होय तऽ हम लौटाइए देब अहाँके यौ बौआ कहिया लौटा देब से कहू ने पहिले एहि लेल तऽ टाइम नहि ले ले रहल छी अहाँ टाइम कहाँ से देब हम कहाँ से देब मतलब ओ बात सुनो आ जब अहाँ एहन बात बोल बाजे देलियै तऽ हमरा आइ पैसा चाही आइ से कहि आइ देलहुँ कहाँ से हन। देब कहाँ से देब आइ पैसा जहाँ से दिअ कहाँ से घर बेचू घरारी बेचू हाँ, अपने आप के बाप बिकाउ लेकिन हमरा पैसा चाही, बुझलियै? हमरा पैसा लऽ कऽ दिअ। 5000 रुपया खातिर हम से कहि घर देबै बेच दिए ना। 5000 एकटा रुपैआ ककरो कह देबे नहि करै छै। एगो रुपैआ दिअ ने। तऽ घर बेच दिए ना। एगो रुपैआ लाउ ने, चून तमाकुल तऽ ककरो देखो कह देबे हम नहि करै चुपचाप छै। हम चुपचाप रहै छी, कहि दै छी। चुपचाप रहै छी, करै छी। अहाँ किया ने चुपचाप रहब? अहाँ तऽ हमर लऽ लेलहुँ आ आब पचा कऽ खेने छी। ए, अहाँ ज्यादा बुधियार छी, पचवा हम मत बोलो, बकलेल कह दै छी। छी। पचवा मत बोलो। पचौआ नहि छी तऽ की? नहि बोलै आँय? छी तऽ नहि बोलै छी। चाटि लेलहुँ। कथी के के चाटि लेलहुँ? ओकर चाटि लेलहुँ करै छी। माथा खराब कर्जा करै छै। खोप जखन कना से के रहितन। जब भी जब भी शरम टोकै छै नाम हमर के काम चीज खराब हो नहि जाए। है एको रति। निर्लज पतित कहाँ एना कहै छै, निर्लज भाटा दुनू दिस कना तेरे होइ छै। उल्टा पुल्टा मत एक बोलू। दिस नहि कना होइ छै। पैसा लेने छी तऽ अहाँ फ्री नहि देने छी, कर्जा फ्री नहि। सूद लै छियै। तऽ सूद लै छियै तऽ हमर पाइ दिअ ने। हँ तऽ देब 2 महीना में, आब नहि नहि देब। 2 महीना एहन हम कथी 2 कऽ महीना लेबै? नहि के देब। ज्यादा कथी बोलबै। कऽ लेब? जे मन हैत से करब। सूद मान से बोलै छियै, जे मन हैत काट से हम दे करब। देब, दे देब कथी पैसा। कऽ लेब? आ जखन- नहि हैत तऽ बहिन के खींच कऽ घर ए, से दादा, लऽ उल्टा आनब। पर बहिन पर नहि जाउ समझलियै? ने, कहि दै छी। बहिन पर नहि जाउ, वएह सब आब करऽ पड़तै। हाँ, तब अहाँ पाइ अहाँके लेब, तब छोड़ देब, पाँच के घर अहूँके चलि बेटी जेतै। के उठा के लिया। कथी हमरा बहिन हमरा हमरा बेटी के बहिन उठा के के हम देबै? काटि देबो तऽ। काटि देबै। एतऽ काटि पैसा देबै। लेने छी तऽ पैसा से उड़ाइए मतलब देबै वएह ठीन, से खानदान पे बुझलियै नहि जाउ, पहिले। कहि दै छी। खानदान पर जायब ने, खानदान पर एहन छियै, हाँ, एहन खानदान हाँ के तऽ तऽ- कहब नीक खानदान के छियै। अहाँ कोन आँय? सुधल खानदान के छियै की? सुधरल के नहि छियै तऽ कथी खराब के छियै से कहू ने पहिले। पैसा है तऽ पैसा आँय? से मतलब राखू। पैसा पहिले से कह दै छी। मतलब राखू, अहूँ पैसा दै से हाँ, दे मतलब देब, राखू। ज्यादा। कहिया देब? कहिया हमरा देब? साँझ जहिया होत चाही। तहिया देब आब। आ नहि तऽ भैंसिया बरद या, बुझलियै ने? आब। ओहो खोलि कऽ लान। आब, टेम्पू आब। जे चलबै छी ओहो उठा कऽ चोरी लान। में फंसा देबा सब के? आदमी, पीट पाट देब आब। पीट आब पाटि देब। खोले लेब। अहाँके दिन देखै अछि छी। अकेले हम जब घर भी कऽ जाइ लेब, छी से तब भी बुझि कहाँ लियौ पर पहिले। चौक पर टोकि दै हाँ, छियै। आ हमरा से बेटा के काला कमजोर बिल्ली बुझै जाके। छियै की? जे कमजोर छै यौ। तऽ भैंस आँय? खोले ला एबै से तऽ कथी पहिले कहू चोरिये ने। चोरिये ने ओ कहब? आ पाइ जे लेलियै से कतऽ चलि गेल? ओ कोन तर में चलि गेलै? ओ कतऽ गेलै? अरे ओ से तऽ कहू पाइ ने लै छी पहिले। तऽ सूदि आँय? देब, नमरी सूदि गिन देब। गिन के। हमरा जा, जा। एहन सूदि मुँह- नहि चाही, मुँह लगबै छी। बुझलियै? हमरा पाइ लाउ चुपचाप, नहि तऽ हम कतऽ रहि गेलै? बात से कहै छियै कि तो पहिने चलि अइहे, एना डर होइत रहै छै कोनो देख लेतै, एना लोक चाँइ चाँइ केने रहै छै। कथी लए बोललियै? आरो लेट कऽ देथिन ने, एते सवेरे किया चलि एली? हम फोन पर कहै छलियै ने कि एखन नहि फुर्सत, नहि फुर्सत, नहि मिलब, नहि मिलब, तैयो जबरदस्ती अहाँ बोललियै। से किया नहि मिलब? अरे भाई, की भेलै से अहाँ बुझबै ने तऽ अहाँके तऽ हालत खराब भऽ जायत। की भेलै कहियौ तऽ, की भेलै? उएह आब हमर हमरा अहाँके बीचमे एहन की भऽ गेलै जे अहाँ हमरा से भेटऽ नहि चाहै छी? हमर घर वाली अगलगौनी फसरी लगबै छलै। तऽ लगाबऽ दितियै ने। बाप फसरी हमर लगाबै बाप छी। छलै, हमर बहू छलै, ओहिके सामने फसरी लगबै छलै। तेहन शपथ तपत देलक हन, शपथ खा के हम कहलियै हन कि अहाँसँ मिलना जुलना बंद कऽ देबै। क्या हमरा से, हमरा से नहीं भेटबै अहाँ? अरे की करियौ ओकरा। एहन मजाक हमरा पसंद नहीं। अहाँके हम बुझै छलै अहाँके मजाक लग- अहाँके कनिया के की मैटर है वो अहाँ भी बुझू, अहाँके पर्सनल मैटर यऽ, लेकिन हमरा बीच में अहाँके बीच में उ नहीं आबऽ के चाही। मतलब अहाँ नहि बुझबै हमर प्रॉब्लम? न, प्रेम ओ जे- कैले छियै, प्रेम कैला के बाद अहाँ हमरा मांग में सिंदूर धयने छियै, एकटा विधवा के मांग में सिंदूर धयने छियै, बुझल है एना ना? बुझियौ कि जेना विधवा छलै तेनाहिते छियै, एना बुझियौ। एना केना मान लेबै? विधवा तऽ हम पहिने हम से रहियै, वादा केलियै हन। लेकिन विधवा के मांग में सिंदूर अहाँ धलियै ना। तऽ बुझियौ अहाँ मजबूर कऽ देलियै तें एलियै, लेकिन हम मिलनाइ अच्छा। जुलनाइ सब बंद कर हमही कहने रही मांग में सिंदूर धरल एकटा विधवा के? नहि, ई तऽ हम एक्सेप्ट आँय? करै छी कि हम हमही कहने रही कि हम विधवा छी, हमरा इज्जत से खेलू अहाँ? प्रेम तऽ दुनू तरफ से भेल रहे ना। देखियौ, छलै एहन सिचुएशन छलै जे हम बहकि गेल छलियै, उ नहि पगला होइ छै। गेल छलियै। हम अहाँके पीठी में चक्कू मार देबा, कहबै कि हमरा से गलती भऽ गेलै, जानबूझ के मारि देबा, कहबै कि हमरा से गलती भऽ गेलै? की भऽ एहन गेल? आब नहि होइ। एहन मजबूरी आबि गेलै तऽ आब हमरा त्याग नहि सकै छियै? से किया आँय? त्याग दियौ? त्यागी ला अपनेने रहियै, त्यागी ला अपनेने रहियै। अरे हम सोचने रहियै एहन होतै कि घरवाली के छोड़बै, लेकिन एहन मोह से माया किया फंसा नहि देलक। छोड़बै? आइ घरवाली मीठ भऽ गेल अहाँके? हाँ, आ जहिया उहे घरवाली चारो धाम करबेलक तहिया? देखू, हम ज्यादा बहस नहि चाहै छी आ ज्यादा ड्रामा नहि चाहै छी। हाँ, हमहूँ नहि चाहै अहाँ छी। अपना घर रहू, हम अपना घर रहै छी। एना नहि भऽ सकै छै। बीच में दरार नहि दियौ। एना नहि भऽ सकै छै। यदि एना नहि हमरा अपना सकै छी तऽ हम अहाँके घरमे आके बैस जायब। आब देखू, एहन गलती काम नहि करब, ओ एहन गलती काम नहि करब। अहाँ गलती पर गलती करू, एकटा मोसमात के मांग में सिंदूर धऽ दियौ, ओकर धर्म नाश कऽ दियौ, ओकरा बाद ओकरा इज्जत से खेल लियौ, तकरा बाद कहियौ कि हम पत्नी व्रता पति छी। की करियै, मजबूर भऽ गेलियै तऽ आब की करियै हाँ, हम? तऽ हमहूँ मजबूर छी, हमर इज्जत चलि गेलै ने। अहाँके हमर इज्जत धर्म नहि नाश गेल, भेल। हमर इज्जत आब बर्बाद एकटा भऽ गेल। विधवा बुझलियै के कि नहि? मांग में सिंदूर दोबारा पड़नाइ, अहाँ बुझ सकै छी एकटा औरत के ऊपर की बीतै। अहाँ बात बुझियौ, ई सिन्दूर जे अहाँके देलियै, हमही जानै छियै कि अहें जानै छियै? ओहो। आँय? अहाँके की कहऽ के मतलब, की कहऽ के मतलब? कहै के मतलब कि हम अहाँ बुझै छियै, हम यहाँ अच्छा, समाप्त हम अपन करी। धर्म नाश कर लियौ, हमर इज्जत जे चलि गेल ओकरा लेल हम की करी? जे हम मुक्का मार लियौ ना? बुझै के की जँ चाहै हम छियै? उखड़ी में मूड़ देलियै नहि तऽ धमक के हमरा डर नहि छी। हमरा एना अपना के लऽ चलू चाहे हम जबरदस्ती अहाँके घर हम नहि लऽ जायब तऽ नहि लऽ जायब। हाँ तऽ सीधा। अहाँ देखू कि आगे आगे खेला देखियौ। करू ड्रामा। हाँ, आगे आगे अगर खेला। आबि गेलियै तऽ हमर बुझियौ मरले मुँह देखबै अहाँ। बुझलियै कि नहि? मरल रहू चाहे जिंदा रहू, ऐसे हमरा फर्क नहीं पड़ै छै। अखन विधवा के चंडा जाइ छै कनि चौक चौराहा देखै छियै, खेत पथार तऽ देख के एबे केलियै हन। आब कनि चौक दिस कनि टहलै फिरै लए। सुनू ने। की? कतऽ जाइ छथिन? खेत दिस गेल छलियै, आब कहलियै जाइ छै कनि चौके दिस। की अच्छा। कहै छी, टेंशन नहि हमेशा बनल घर पर। हमरा अपने काका टेंशन अछि, की कहियन हम। ई फुचका नहि छै हाँ। जे पैसा लऽ लेलकै आ कहै छियै जे पैसा दिअ तऽ कहै छै लड़बे करै छै हरदम, कहै छै हम नहि देब। आब कहू तऽ पैसाके महत्व छै कि नहि? हम गाछ रहै झाड़ा देने रहियै कि खरात कतहुसँ उठा कऽ अनने रहियै से? आँय? पैसा तऽ एक एक रुपया के महत्व है। वएह ने। बुझलियै? पैसा अखन केना ने हमरा महत्व? घरमे कहै छै नून तेल नहि छै, ओहि लए हमरा एते कष्ट काटै छी आ ओ हमर पाइ रखने यऽ नहि दैया। पैसा देने छलियै सुद पर? के? कि पैंचा देने छलियै? पहिले पैंचा लेलकै आ जहन नहि देल भेलै तऽ कहलकै जे आब हम सुद की कहै छै देब, तऽ हम कहलियै सेहो दऽ कऽ हमरा दऽ दिअ। देखियौ दऽ कऽ, लेकिन आँय? बहुत गरीब है ओ। हमरा तऽ आश्चर्य लागै केना पैसा अहाँके देत, तेकर हम आश्चर्य लगै। तऽ गरीब छै काका, एकर मतलब तऽ दोसर के गाँव वाला के पैसा पचा कऽ राखि लेतै? पचा तऽ नहि, आँय? लेकिन धीरे धीरे ओते गरीब प्रेशर देबै छै तऽ एहन मुँह ठोर राखतै जे ओकरा 10 लोक मदद करतै। नहि बात बुझलियै। आँय? गरीब है देत जरूर है, लेकिन ईमानदार, बुझि गेलियै? भलसे लेट लगे है लेकिन पैसा जरूर देत। एहनो ईमानदार बुझलियै? भेलै हन, हमरा सब कुछ खाइक जेतै, अथी भऽ जेतै, तब हमरा पाइ हम लऽ कऽ की करब से कहत ने पहिले। आब से तऽ ओ अहाँके मर्जी। इहो सएह छोड़ियो बात देबै, कहै दानो पुण्य कऽ छथिन। देबै। चलो भाइ, छोड़ि देलियै तोरा गरीब दान आदमी पुण्य छौ। हमरा ओतेक छै बुझलियै? जे हम राजा महाराजा गाँव के छियै। कहै छै मंजन मंजन भऽ गेल सोर आ मंजन घर में मारक जोर जे होइत रहै छै तकर पैर, से कहत ने पहिले। ओ बात तऽ सही। आँय? और कहू, मैटर देखै छियै एना एना हमरा घर में हल्ला गुल्ला जे है से भऽ जाइ है, बड़ा मुश्किल में कथी छियै। हल्ला होइ छन घर अरे में? नहीं कुछ पता, अहाँके पता है? नहीं, केना नहीं ने पता पता यऽ। अहाँके? अरे नहीं बुझने अरे छी, हमरे झूठे बेटा बात जे है किया से कहियै? दै छै केना दुन करे है जे ओकर समझ से बाहर है, समझे बुझे नहीं है। की करेन, बदमाशी करै छथिन? कहिया के बदमाशी मारे करै तारे छथिन? बड़ी बदमाशी करे है, कहीं आके देखे नहीं चाहे। कैला की बुझलियै? भेलै हन से? अब की आपस में कोनो मैटर है हन, ओकर कोनो लड़की से मिले जुले छै, एना करे छै ओना करे छै, एना नहीं कर। हमहूँ समझलियै बहुते बात तऽ कहलकै हम पापा क्रिया त्रिया खेलके हन, कहलकै एहन गलती काम हम नहीं करबो, शपथ खेलके हन। तऽ ठीक है बाबू, सुधरि जो, दिन समय खराब है, चौक चौराहा में चलनाइ बुलनाइ मुश्किल भऽ जायत कोनो गलत कदम उठेबी तऽ। सही बात छै। सुनो तऽ, लोकके बेटी जे गलत कदम उठाबै छै तखने ने लोकके पगड़ी गिरै छै। लोकके बेटो जे गलत कदम उठाबै छै तऽ ओकरो पगड़ी ओ माय बापके गिरै छै, बुझलखिन ने? आ कनियाके जे मारथिन पीटथिन, कनियाके लोक मारै लए अपना घरमे अनै छै? अरे ओ तऽ लक्ष्मीनिया आँय? की कहू, वएह ने। बुझलियै? लोक प्यार प्रेमसँ अपना घरमे राखैया, अपन घर लोक बसाबैया। एहि छौड़ी मौगीके चक्करमे ओ कते दिन रहथिन से कहत ने? वएह समझलियै हन, समझ गेल हन। आब आगे जे करए। रे बाबू, नाक कान नहि कटै है, चौक चौराहा बैसै छी, पर पंचायतमे जाइ छी, वैल्यू कमसँ कम बचा कऽ रख जे काल्हि मान सम्मान हमर बचल रहए। वएह ने, आइ हिनकर ओ कालू बुआ करै छथिन, काल्हि भने दोसर करतै, तेसर करतै। हमरो धियापुता सब नमहर हेतै, बेटा बेटी सब, ओहो कहतै जे हम एहिना करब। अपना घरमे कनिया कनिका राखि देतै आ दोसर साथे चक्कर से चलेतै, तऽ- भागि जेतै, पड़ा जेतै। से तऽ कोनो- क्रिया शपथ खेलक, आँय? समझा देलियै हन। कहलकै ठीक है बाबा, आइके बाद एहन गलती काम नहि करबह ककरो साथे। एहि ठीक है सबसँ बौआ। गाँवके संस्कारहीन होइ छै ठीक कि है, नहि जाउ। से पहिले कहू आँय, ई काममे नीक लागै सब्जी? देखियौ, आब वएह मूडमे बनेने तऽ कते नीक सब्जी है। अहाँ नीकसँ रहबै तऽ हमरो ने दिल मन स्थिर रहतै। आँय? ई अहाँके मन ने बहकि गेल टेंशन छलै। नहि आब ओहन कदम जे होतै, आब कहियो हम जीवनमे उठायब? कान पकड़ब जे ओहन हम कुछ करब। देखियौ, भला छै बुरा छै, खराब रहै नीक रहै, अपन घरवाली अपन घरवाला अपने होइ छै। आइ जे 2 गो रुपैआ हमरा कमा कऽ देबै अहाँ तऽ ओहिमे से कखनो दबाके साथ अहाँ 4 गो रुपैआ लऽ सकै छी, लेकिन उएह 2 गो रुपैआ जे मानि कऽ चलू कमा कऽ दोसर मौगीके देबै तऽ घुरि कऽ जेबै 1 रुपैआ मांगै लए तऽ मुँहे मुँहे थपड़ा देब। कहि देलियनि जे है ने, जे जेना भरा छलै सब निकालि देलियै हम। अपना परिवार के बारे में सोचो, अपना बाल बच्चा के बारे में। हाँ, प्रेम से खाऊ एतऽ पाँचू औरी मुँह में जा सुटुर सुटुर, ऐसे तऽ 10 गो भऽ जेतै। अहाँके लाइ दिअ? कियाकि हमर घर छी, अहाँ हमर बर छियै। पागल उगल भऽ गेलियै? हम ओना तऽ के अहाँ पागल समझे नहि रही छिते ने। छी। हमरा तऽ माथ पर लिखल छै कि हम बेवकूफ छियै, विधवा छियै ना, मजबूर छियै ना, ताहि दुआरे। नहीं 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 नहीं, ए, तू हाथ पागल नहीं है। लगाल ए, करिए। कथी तऽ, तू कथी हाथ नहीं लगाल कथी करिए। करबी? तू ककरो घर में बहू बन के घुस बहु छियै, मांग बहू में बन के- सिंदूर धने गोर छु। लागै छै, गोर लागै छै, चलि जाउ। ड्रामा गोर नहि। लगले हाथ। गोर कथी के लगबे एकरा? गोर कथी के लगबे? गोर हाथ लगा से एना नहीं मौगी होतो। ने मर्दावा सबके झांसा में लऽ आबै छै, हाँ। है ने? आ नागिन नाहित फेफ जकाँ बैठल रहै छै पोटरी मारि कऽ। आ एहने ताकि एहने ओकर दोगला पति मर्दाबा जे घरो में मौगी है ना? रखने रहै छै, आ बाहरो में विधवा अहाँके के हम मांग कहने में रही सिंदूर ने, धऽ दै छै। कहने रही ने कि एहन ड्रामा कुछ नहि करब। ए, डरामा तऽ तो हमरा जिंदगी संगे कैले छै। हम निकले वाला छियै एतऽ से, मरि जबू से की कहि मंजूर। रहल छी? यानी कि एकरा संगे बियाह केने छलियै? आँय? बियाह केने छलियै अहाँ? पूछ सरबन केने कुमार रही। से छौ तऽ हम ना। माफी मांग लेलियै कि हम अच्छा। गलती केली से हम कहने रही। रे ककरो मांग में सिंदूर रख देबही त तो माफी मांग लेबही रे ओ विधवा के। रे सरधुआ ते कहिए जेकरा हिम्मत केना बढ़ि गेलै छी बैग उठा के बड़ हमरा घर छियै, रंगदारी बड़। बतियाइ छै। हम नहि पहिने मानै छी। विधवा हम छलियै। बहुत तो नहि मानै छी। आ विधवा नहीं छियै, सुहागिन छियै। तो जेठकी भेली हम छोटकी भेली, गिरथाइ नहीं घर के। हम नहि मानै छी, अहाँ जाउ निकलू। नहीं मानै छै ना? नहि मानै छै। नहीं मानै छै ना? ए। तोरा दादा के फोन लगाबै छी, कथी काल रे? पुलिस के फोन लगाबै पागल भऽ छियै गेलै। अखन। अरे की भेलै की? फोन तोन नहि कतौ अरे करतै। की भेलै रे? कथी लाई की के? हेतै की, हेतै की? लाख समझाबै छलियै जे एना नहि करू नहि करू, आइ परिणाम देख लेलियै, देख लेलियै परिणाम। आँय? अरे बाहर के छौरी मौगी एक हो। चुटकी सिंदूर पड़ला के बाद रंगदारी हम बदलैत कुछ रहै। गलती के लिए वएह के सजा मिल रहल है हमरा। किछु बुझलहुँ? गलती नहीं कैली, बहुत बड़ा डिसीजन लऽ लेने छै। एकटा विधवा के इज्जत लेली से अलग, मांग में सिंदूर रख के ओकरा बाप रे। सुहागिन बनेली से अलग, गांव अरे। समाज में थूथू हमर भेलै से अलग। हमरा की अपनतै? हमर एकटा भैंसुर छलियै, दियादनी छलियै, घर से निकाल देलकै तऽ जबै तऽ जबै नहीं, कतऽ? तू अपना मन से एकटा। बहाना बनाबै छी। अच्छा मन से ठीक है, बहाना। हाँ, अरे। देख, तो अपना मने नहीं रखबे ना तऽ हम पुलिस के फोन करै छी, वहे हमरा घर में पुलिस के बैठल। फोन तो नहीं। तू की क्या बता दे हमरा, ऐसे बढ़िया वएह बहुत ने पहले मिले जुले रहिए। जहरो आर दे ना, खा के मर जाए दुनू ओकरा। ओहन कदम कुछ नहीं करे के यो नहीं अभी बता। धमकावे डरावे है आ डरो नहीं। हम अहाँ के हम जाने अपना छै एकरा बारे में। हम अपना मौगी के छोड़ देब अहाँ दुआरे। हम एतबो कहली मौगी के किया छोड़ब, हमरो राखू ओकरो राखू। जब अहाँ एहन कहिए लेली हमरा संगे ना मौगी के छोड़ नहीं तो देबै ओकरे तऽ सजा चलते। चल। भोग मर्दाबा। यार कहि रहल छियै, ए कहि रहल मर्दाबा, छियै। आब तू लगो। भोग आ भोग लगाबे रे, दे। गोर लगै छै। है, पुलिस के है, फोन छोड़ू। है, छोड़ू। पुलिस के फोन पुलिस के बात सुन। फेर कहि रहल छी, फेर कहि रहल छी। छे मोबाइल तो छिड़ू। ए छिन्नू शांत रह, शांत। छिन्नू ए। अहिना छिन्नू अहिना छिन्नू, सब ए, फोन कतर में। ससुर भेला तई दुआरे ए, छोड़ दै छी। ओकरा कथी कहै छै? एकरा कहिए। ओकरा कथी कहै एकरा तऽ छै? बोलके शादी सु छिन्नू ओ शादी गलती हमरे है, गलती हमर। ओकरा की कहै हम छथिन? मानै छी। अपना आय, समझैथिन। तोरा बेटी अगर विधवा रहतौ आ ओकरा कोनो गांव के छोरा जे की करतै, ओकर देवर लगतै या भैंसुर लगतै, ओकरा मांग में सिंदूर रख देतै, ओकरा इज्जत से खेलतै, तो अपना बेटी के ओकरा घर में अरे बैठेबी कि नहीं अपना बैठेबी? न लेने छोड़ तोरा। आय, हैं? आय, शादी शुदा है, शादी करते शादी शुदा है, केना ओकरा साथ हम प्रेम सब करै छियै? शुदा छी हैं? तऽ ओकरा सोचे के छी हम विधवा रही रे बहुत पता। ई तऽ नालायक हइये है, गधा हइये है। ओ, हैं? सफाई ओकरा दे। साथे साथे तू हो। कर्मी बेटा तो जन्मेले हमरा ये लग करम मुँह कला छुपा तर ई छै। हाल हो यार, तोरा कर्म ई हाल करबा। हाँ। हैं? शर्म ना कोन कतर में? बेटा पैदा कैली रे। हमेशा हमेशा के लेल जेल में बंद कऽ देत। उन कर्म कम से के कम दिन देखे कम पड़े से कम हमरा। अहाँके हम नजर से अगर देख लेब ने, ओहिमे हम संतोष बान्हि लेब। राखि लिअ ओकरा, राखि लिअ अहाँ कहुना कर घर के परिवार के तऽ बचबऽ पड़तै ने। जेहन गलती अहाँ कैली तकर सजा देख लेलियै ने। ताहि दुआरे लोक कहै छै जे बहु आखिर बहु होइ छै। आइ पराया औरतके एक चुटकी भर सिन्दूर दऽ देलियै तकर औकात देखा देलक, लेकिन हमरा एते कष्टो देलियै तैयो हम कहियो नहि अहाँके औकात देखेली। आब सबक मिल गेल ने जे इंसान आक्रोशमे आबि कऽ या चाहे आवेशमे आबि कऽ चाहे प्रेममे जाकऽ छोट छोट गलती कऽ लै छै, जकर बादमे सजा बहुत बड़ा मिलै छै। कोई बात खेलौना समझलक जे खेलौना है। गलती भेलै ते आब बता दियौ हम कोन घर में रहबै? हमर घर बेड कोन रूम छुला में छन जाहि घर में तोरा मोन हेतौ ताहि घर में जा घुसि। ठीके छै। बाप रे बाप, तोरे सन सन नट्टी मौगी आबि सबके के छै ने। घर के देख ले। नट्टी आब हम कथी? की करियै हमरा? गलती कइने छन ने तकर सजा मिलबे छोड़ो, करतै। ठीके है। है ना? अब कोई दिक्कत नहीं, अब जब एना लेकिन भइए एगो गेलै बात और कमा के खेबही ने? हैं? की करबै? भी है? कमा बाहर के जाए खैतै। ओनाहिते होय है, ओनाहिते होय रे। कमा के खैतै मौगी, कमा के कथी खिएतै? दुनू जांघ बान्ह ना कुल्हे। खनाइ गड़गड़ कऽ देलक। खेनाइ गड़गड़, तोरा तऽ पिनाइ मुश्किल भऽ हम नहि जेतौ खेबै। आ सुतनाइ आब मुश्किल हम भऽ जेतौ नहि से तू बुझ।